की करू नहि करू हे भगवान। दोबारा अयली, कहली मर्दबा सुधरि जतै, मर्दबा सुधरऽ वाला न है। सब दिन झगड़ा रगड़ा रगड़ी, थाकि गेली हम। किछो समझमे नहि अबैया, मन करिए ऐसे नीक मरि जैती। झगड़ा करैत करैत थाकि गेली हम, आब नहि बर्दाश्त होइया। असगरे छै रमौल वाली, जाइ छी कनि ओकरेसँ बतिया लेबै। बाप रे बाप, काल्हि खिना दुनू गोटाके कते मारा पीटी भेलै से नहि कहल जाय, आइ कते शान्त छै। जाइ छी कनि हाल खबर बुझि लेबै केना की छै। हे कनिया, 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 हे कनिया, हाँ ये कथी भेल एते शान्त छ आइ? हाँ की कहू दीदी, हमरा आब नहि जियऽ के मन करिय। कते झगड़ा करू, झगड़ा करैत करैत थाकि गेली हम। ए कनिया, तू केहन बात करै छै से कह तऽ, मनुख के जीवन ओहिना भेटै छै। बुझलियह, तोहर घरवला एहन छ, हम बुझै छियै तू केहन छ, तोहर घरवला केहन छ। तोरा एकटा उपाय कहिय हम। कोन उपाय निकलिए हम? हम जे कहै छी से उपाय कर न। कथी कहू न? हे कनिया, तोरा लेल तऽ बड नीक खबर छ। एक तऽ साउन महीनाके समय चलि रहल छै, जे आदमी कऽ कऽ थाकि जाइ छै ओ भगवानके शरणमे जाइ छै, से बुझलहो कि नहि बुझलहो? मतलब? मतलब तू बेलपत्र फूल सब लऽ लो आ चलि जा भोला बाबाके गोहराबऽ के, ओहो से तोहर मर्दबा कनि मति गति ठीक भऽ जाय। भगवान में बड शक्ति कनिया, बड शक्ति। आ ताहिमे भोला बाबा एहन भगवान तऽ संसारमे कतहु नहि भेटै छै, ओ तऽ सबके ज्ञाता छथिन। साचो कहै छी दीदी, सावन में जे भोला बाबा के रात दिन पुकारे है आ ओकरा शरण में चलि जाइ तऽ ओकर दुख बुझे है। सबटा दुख बुझि जेतऽ, तोहर घरवाला तोरा बस में भऽ जेतऽ। एक बेर भोला बाबा के नाम तऽ लऽ कऽ देख, आ किछो नहि फुरत तऽ कि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, तोहर सब दुख दूर भऽ जेतऽ। ठीक है दीदी, जो अहाँ कहै छी तऽ ओते करऽ में की जाइ है, भगवान के नाम लेला में कोनो घाटा है? सावन महीना सच में लोग भोला बाबा के पूजा कहाँ कहाँ जाई, हम जरूर हुनका सुमरबै, अखने से ध्यान लगबै। हमर घर ठीक भऽ जेतै तऽ हम 16 गो सोमवारी करबै भोला बाबा के। तऽ कनिया हम जाइ छियै, हमर भैंस भुखायले हेतै, बुझलो? होते। नमः शिवाय, नमः शिवाय, हे भोला बाबा, सबके दुख हरे छौ, हमरो दुख हरला। आए ढोलपुर वाली हमरा परेशान कऽ के रख देले है। आए जतऽ जाइ छी जतऽ भेटा जाइत रहैया, ओकरे डरे आज बहुत दूर चौरी में चल गेल छलियै हम कि हमरा नहीं भेटाए। हे भगवान, ओकरा से बचैया हमरा। बुझाइया भगवान रमोल वाली के बात सुनि लेथिन, आ किया नहि सुनथुन, ओ तऽ भगवान छथिन, सबके बात सुनै छथिन। मगर ई बात भदैया बुढ़बा के हम केना नहि कहबै, दुख सुख के साथी तऽ वएह छै हमर एकटा, जाइ छी ओकरा कहबे करबै ई बात हम। जब भेटा जब हमर हड्डी कोनो न कोनो तोड़ते रहैया, यही पंजरी के ओहि पंजरी के दुनू हड्डी खराब कऽ देले है, आय देहे पर खा जाइत रहै छै। आई रे बा, ई तऽ ढोलेपुर वाले लेकिन लगैत है। रे बाबू, ई बुलडोजर है। गे दैया, भदैया कतऽ रास्ता काटि कऽ जाइ छै? गे माँ गे, ढोलपुर वाली काकी बुझाइया ई भदैया काका के मारिए देतै। अरे बाप रे बाप रे, गे माई गे, अरे बाप रे, अरे दादा, अरे हड्डी टूट गेलै। बाबू हो बाबू, ढोलपुर भाई। बाबू हो बाबू, मर गेली गे। बाबू रे बुलडोजर जतऽ रहै छै ततऽ से ततऽ से चलबै छै आ हमरे देह पर गिर जाइत रहै छै। मर गेली। एकर ढोर मर गेली। मर ए, गेली। मुआ तऽ हमरा देली। एगो एहि साइड के हटले हड्डी टूटल छलै, ये उ साइड के तोड़ देलै बुलडोजर। कतऽ रे से बाजर चलबै? खसुआ, तू हमरा तकत फिरैत रहै छी के? हम तकित रहै छियै, अहाँ हमरा खोज खोज के जरा नहि कहै कि प्रेम कहानी जानू हमर तोरा से बनल है, जेना बुझाइत रहैया। जतऽ देखै छी जतऽ हमरे देह पर खसित रहै छी। हो बाप हो। बाप रो बा, हमरा कोन तऽ उठलो जमाना नहि के हेतै गे दैया। साफे बुलडोजरे छी अहाँ। आँय, देह पर खस के बुझाइया हमर हड्डी। आय माय, की करै छी अहाँ? की करैया, फेर से हमर हड्डी तोड़ देली। हम तोड़ली अहाँके हड्डी? अहाँ तऽ दुबर पातर छी, हड्डियो छूटि जायत। हम तऽ मोट छी, हमर तऽ हड्डियो नहि छूटत। बाप रो। नहि जुटत, बाप रे बाप। टूटत ना दुनू टा के हड्डी। ई उमर में जाके दुनू गोरा इक्स लड़बऽ जाइ छियै। हे कनिया, छोटी मुँह आ बड़ी बात नहि करल कर हमरा लग, कहि देलियौ हम। कथी छोटी मुँह बड़ी बात? जे देखै छी से कहै छी न माय। आये माय, रोज रोज अहाँ भदैया काका से ई टकरायब नीक लगैया अहाँके? ए कनिया, ई तऽ हमरा तहस नहस बिता देले ह। यही हड्डी तऽ तोड़बे कलै हो, हड्डी तोड़ देले ह। ई कहाँ से बुलडोजर हमरे देह पर खाली गिरित रहैया। ए, की कहू, नहि कहियो, हमरा समझ नहि केहन अबैया। केहन बात ई सब सोचै छै। एतऽ कनि तेल लागत ससारि दे से नहि। मरि गेली गै माय गे माय। छोड़ू माय, चलू ना, अहाँके हम घरे से सारि दै छी, चलू। ए कनिया, तोरा बुते उठतौ? तू घीचा, हम एकरा ठेलै छियौ। अरे बाप रे बाप, यो हड्डियो तोड़ देल। अरे, अरे, अरे। हो बाबू हो। ए हाँ, एक मुट्ठी कहला हा तऽ हम काट देलियो ह। हमर जे जनतै तऽ की न की हमरा कऽ देतै। हाँ, से तऽ मालूम है, देखते रहै छी रोज लड़े लगी हो बाऊ हो। एक बघा है, ओकरा केकरो से पटरी नहीं खाई है। से तऽ देखी छी भैया ने उहे। कहतै जे गे ये लोके के दिया लागी, एते मेहनत कऽ के हम बाउ कयने छी। घा गाय के देखै छी, भैंसी के देखै छी तऽ हमरा माया लागि जाइए। जेना हमर गाय भोकरित रही तेहने तऽ तोरो भैंसी ह। रहे। कनिया। कथी? भऽ जतो ऐसे हे। हाँ। तो ई लऽ लाया जा, हम अपन कटै छी। हाँ, हेतै दीदी, तऽ हम जाइ छी तऽ। हाँ, जा। छिछियनी वाला देखती जे घास देलकै या फुलकुमारी के, की न की कऽ देती हमरा। ए मौगी, तू घास बटै छै गे? मनसुखा के घरवाली छलै ने ई। ई बंटवारा करऽ लए हम रखने छी घास के अपना गाय भैंसी के खियाबऽ लगे। रुक, आइ तोरा बाप से हम भेंट करबै छियौ। हाँ हाँ, बाँटि ले, बापाक जिरात पर रोपल छौ, बाँटि ले। ए बहिर भऽ गेली के? तोरे किछु कहि रहल छियौ। जा, ए तू सुने नहि छी गे? जा, की भेलै मौगी के? किछो कहै छै झगड़ा करबे नहि करै छै। नहि करतै, बिना करने एकरा हम छोड़बै? ए ए, सुनतै मरता। ए ए गे गे, ए तू सुनै छी कि नहि गे? ए तू बहिर भऽ गेल छै। हम तोरा कहि रहल छियौ, तू घास कैले देलियो ओकरा मनसुखा घरवाली के? ये तोरा बौकी देवी छू लेने छौ गे नेंगरा के बेटी? ये तोरा मुंह में बकार नहीं हौ? हे बाल दे गे। ओ बा, ई बहिर तऽ नहि भऽ गेलै गे? तोरा किछु कहै छियौ, तू सुनै छी कि नहि? रमौल वाली, हम तोरा किछु कहि रहल छी, तू सुनै छी कि नहि से पहिले कह। गे नेंगरा के बेटी रमौल वाली, तू सुनै छी? गे तोरे से झगड़ा करे के भूल है। रात मौकी बजर खसुआ। हम भोला बाबा के शरण में छी, महादेव के शरण में। तोरा से हम अति बेर झगड़ा करबो तो कतनो बजबे तो जवाब नहीं देबो। लाख बजक करके एगो चुप्पा हरबी, तू बजित रह। हम भगवान के शरण में एहने रहब। हे महादेव, हमरा एहने शक्ति दा हम चुप रही। नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। ए बच्चा, आँख खोल। ए बेटी, तोरा जे समस्या हौ से हम बुझ रहल छियौ। बाबा, बड़ कष्ट में छियौ। ए बेटी, तोरा सब दुख के निदान होतौ। उठ। बड़ कष्ट में छी हम। हाय कष्ट से हम केना निकलबै? कोनो रास्ता है तो देखा दियौ हमरा। रास्ता जरूर है, मगर तो करबही तब होतौ। जे करऽ पड़तै से हम करबै। तोहर पति एहि रूप में तोरा पसंद नहीं करी छौ। रूप में परिवर्तन लाबऽ पड़तौ। कथी रहन सहन बाबा? बेटी, तो कर्म कर, फल के चिंता नहीं कर। हे महादेव, आज जे हमरा कहली हम जरूर करबै। हम जे करऽ पड़तै से हम करबै। तोहर महिमा अपरंपार हो। हर हर महादेव।